मिथिलांचल में मनाओल जायवाला महान पाबनि छठि के तैयारी तीव्र छै। जनकपुर धाम में प्राथमिकता आ भव्यता के साथ मनाओल जायवाला छठि पाबनि के लेल सरोवर सब गंगा सागर, धनुष सागर, अरगज्जा पोखरि सहित के सजेबाक काज चलि रहल छै। पूरन रोनियारक रिपोर्ट। जनकपुर धाम में छठि पाबनिक तैयारी धमाधम भऽ रहल अछि। बीतल वर्ष कोरोना के कहर कारण प्रभावित छठि एहि वर्ष भव्य हेबाक देखल जा रहल अछि। भव्य छठि पूजा के लेल प्रख्यात प्रदेश दुअक अस्थायी राजधानी जनकपुर धाम के मुख्य सरोवर सब गंगा सागर, धनुष सागर, अरगज्जा पोखरि, दशरथ तालाब सहित एहि क्षेत्रक जलाशय सब में सर सफाई आ रात्रि विश्राम के लेल व्यवस्थापन के काज भऽ रहल अछि। र यहाँ धेरै तालाबहरू छन्। प्रमुख तालाब गङ्गा सागर, धनुष सागर, अरगज्जासर, दशरथ तलाउ, त्यसपछि गोरधोआ पोखरी, रत्न सागर, बिहार कुण्ड, अग्निकुण्ड हुँदै जनकपुरमा लगभग 51 वटा पोखरीमा छठ हुन्छ। जनकपुर धामक एहि सरोवर सबमे हजारो व्रतालु तथा दर्शनार्थी के भीड़ लगैत अछि। मुख्यतः 4 दिनक छठि पाबनि के पहिल दिन सोम कऽ व्रतालु सब नहा कऽ मात्र खायत। मंगल दिन पंचमी के खरना विधि हैत। षष्ठी के दिन बुध के साँझ अस्ताइत आ बृहस्पति भोरे उदायत सूर्य के अर्घ दऽ जनकपुर धामक पोखरि, तालाब आ सरोवर सबके दुल्हिन जकाँ सजाओल जा रहल अछि। हमसब गणेश पूजा कमिटी जहियासँ हमसब गणेश पूजा कमिटी स्थापना भेलै 2055 साल तहिएसँ हमसब एहि छठिके लागि एहन छठि करैवला श्रद्धालु भक्त सबके लागि हमसब डेकोरेशन यानी सर सफाइ पंडाल बिजली बजा लगाके हमसब हुनकर सहज रूपसँ छठि करै एहि लागि हमसब व्यवस्था करै छी। छठि पाबनि करऽवला व्रतालु सब खरना विधिके लेल मंगल दिन दिन भरि उपवास रहि कऽ साँझमे चन्द्र दर्शन केला बाद माटिके नया चूल्हि आ माटिके बर्तनमे शक्कर, दूध आ चाउरके खीर बना कऽ घर देवताके कोठरीमे केराके पातमे रखैत छठि माइके चढ़बैत अछि। ताहिके बाद व्रतालु आ परिवारके अन्य सदस्य प्रसादके रूपमे खाइत अछि। खरना विधिके यैह प्रसाद ग्रहण बाद निरंतर 36 घंटाके उपवास शुरू होइत अछि। बुधदिन पाबनिके तेसर दिन व्रतालु सब जलाशयमे पहुँचि कऽ अस्ताइत सूर्यके पहिल अर्घ दैत अछि। एकरा मिथिला क्षेत्रमे सँझुका अर्घ सेहो कहल जाइत अछि। तहिना सप्तमीके दिन भोरे व्रतालु सब उदाइत सूर्यके दोसर अर्घ दऽ कऽ पाबनि समाप्त करैत अछि। एकरा मिथिलामे भोरका अर्घके साथे पारन सेहो कहल जाइत अछि। कार्तिक शुक्लके चतुर्थीसँ शुरू होइ छै रस्तरिखबा, जाहिमे से ई छै जे पहिल दिन जे छै से नहान खान कहै छै लोक, माने स्नान कऽ कऽ पवित्र होइए आ ई प्रार्थनाके भावमे अबैए संसारके कल्याणके लेल, अपन संतानके कल्याणके लेल। ओहि प्रकारके भावके निर्मित होइ छै पहिल दिन। दोसर दिन जे छै से खरना माने क्षरण, ओकर सभटा पाप ओ पापके क्षरण भए जाइ छै। जतेक शरीरमे माने अथी रहै छै भेल टॉक्सिन ओकरा जकरा कहै छै, ओकर डिटॉक्सिफिकेशन भऽ गेल रहै छै, माने ओ सब शुद्ध भऽ गेल रहै छै, क्षरण भऽ गेल रहै छै। तैँ से खरना कहै छै। एहि दिन भरि दिन से व्रतालु जे से उपवास करैए आ रातिमे गुड़के खीर बनबैए आ ई घोरुआ पुआ कहै छै एकटा, से घोरुआ ओ पुआ बनै छै, गुड़ेसँ बनै छै, तऽ खीर पूरी होइ छै आ ओकरा जे छै से अर्घ देल जाइ छै चन्द्रमाके आ ओकर प्रसादके रूपमे ओ ग्रहण करैए। एकर बाद से फेर उपवास शुरू होइ छै आ ओहि दिन जे छै से साँझक अर्घ देल जाइ छै। साँझक अर्घ देल गेल, ओहिमे जे वस्तु सब होइ छै से बुझले अछि अहाँके जे ओहिमे केना से किछु से एक मास पहिनेसँ लोक जे तैयारी केने रहैए, ओहिमे से सुप्ती होइ छै, करसुप्ती होइ छै, चङ्गेरा होइ छै, हाथी होइ छै, माटिके बनल हाथीके सेहो बहुत गोटे प्रयोग करै। छठि पूजा समिति सभक अनुसार बीतल वर्ष के तुलना मे एहि वर्ष व्रतालु आ दर्शनार्थी के संख्या मे वृद्धि हैत। जनकपुर धाम मे मनायल जाय वाला छठि पाबनि देश विदेश मे समेत चर्चित रहल अछि। समिति सभक अनुसार प्रत्येक वर्ष गंगा सागर मे 5000, धनुष सागर मे 3500 करैत दूटा सरोवरे मे मात्र करीब 10,000 अर्घ के व्यवस्थापन कयल जायत। साथे नगर भीतर जानकी मंदिर काते के मुख्य सरोवर अरगज्जा पोखरि मे सेहो करीब 1000 परिवार के अर्घ रखबाक व्यवस्था मिलाओल गेल अछि। एहिमे अंगराक्षरमे कहियो शुल्क नहि लगलैए, फ्री सेवा अइ, बिजली बत्ती सफा सुथरा जते भी एहिमे खर्च होइ छै जे है से समिति अपना चन्दे मांगिके अलगसँ कऽ लै छै, लेकिन व्रतालुके एको पैसा नहि लगै छै। कते आदमी करै छै? करीब 1200-1500 व्रतालु एहिमे अलग लऽ के करै छै। करीब 1200-1500 व्रतालु एहिमे अलग लऽ के करै छै। जनकपुर धाम स्थित मुख्य सरोवर सब गंगा सागर, धनुष सागर, अरगज्जा पोखरि, दशरथ तलाव, गोरधोई पोखरि, रुक्मिणी सर सहित विभिन्न सरोवर सब सफाई करऽ के साथे टेंट, पंडाल, विद्युतीय बत्ती जड़ान करैत सजेबाक काज भऽ रहल अछि। समिति सब प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष समेत सरोवर सबके सजेबाक आ व्रतालु सबके लेल सुरक्षित पूजा स्थल अर्थात घाट निर्माण भऽ रहल बतौलक अछि। पाबनि में प्रसाद के रूप में स्थानीय प्राकृतिक स्रोत साधन से बनायल जायवला ठकुआ, भुसुआ, ऊख, केरा सहित मिष्ठान परिकार सबके लेल सामान जुटेबाक बाजार में स्थानीय के भीड़ देखल गेल अछि। जनकपुर धाम सहित मिथिलांचल, तराई, मधेश में मुख्यतः मनायल जायवला छठि पछिला समय काठमांडू सहित पहाड़ी आ हिमाली क्षेत्र में समेत मनाबऽ शुरू कयल गेल अछि। छठि पाबनि में बनाओल गेल प्रसाद ठकुआ, भुसुआ सहितक मिष्ठान परिकार इष्टजन के घरे में बजा कऽ खुएबाक आ अपन नातेदार के सेहो प्रसाद पहुँचेबाक परंपरा अछि।